जय मिथिला। हम नन्दलाल झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अपन पेज अपन यूट्यूब चैनल नन्दलाल झा पर। तऽ केहन छी अहाँ सब? अपन राय कमेन्टमे जरूर बतायब। तऽ दोस्त अहाँ सब गोटाके एकटा बात बतेबाक छलै। देखियौ अहाँ सब जे छै ने से कोनो टा काज करै छी ने तऽ ओकरा सोशल मीडियापर आबऽ दियौ। ओइके सङ्ग सङ्ग अहाँ सब गोटाके जे छै ने सोशल मीडियापर अबयके चाही। देखियौ आइके दौर एहन छै जाहिमे सोशल मीडियापर बहुत गोटा काज कऽ रहल छथि आओर बहुत गोटा करबो लए आबिओ रहल छथि। लेकिन की होइ छै तऽ सोशल मीडियापर नहि अयबासँ ने अहाँके बहुत जे छै से लोक पहचान नहि अहाँके बनि पबैये आओर सोशल मीडियापर अयलासँ जे छै से अहाँके काफी जादा पहचान बनत आओर लोक पहचानत अहाँके आओर पाइयो कमा सकय छी सोशल मीडियासँ। इहो एगो खासियत छै सोशल मीडियाके। बहुत सारा नीक बात छै सोशल मीडियाके। आब ई तारीफे भऽ गेल, पूरा तारीफो नहि कयल जाय किएकि बहुत बुराइयो छै आओर बहुत अच्छाइयो छै, दुनू बात छै। लेकिन अबयके चाही अहाँके, हालाँकि वीडियो बनाबऽके चाही, चाहे जाहि टॉपिकपर अहाँके पसन्द अइ जे टॉपिक तै टॉपिकपर अहाँ बनाउ, लेकिन आउ जरूर सोशल मीडियापर। सोशल मीडियापर आउ आओर हम अहाँके सपोर्ट करऽ लए बैसल छी। जे चीजमे अहाँके प्रॉब्लम बुझायत ओइके लेल अहाँ हमरा कमेन्ट कऽ सकय छी जे ई प्रॉब्लम अइ अइ प्रॉब्लमके हमरा सोल्यूशन चाही। हम अहाँके जे छै से 24 घण्टाके अन्दर अहाँके मैसेजके रिप्लाइ जरूर देब आओर हम अहाँके जे छै से पूरा सपोर्ट करयके पूरा प्रयास करब। अहाँ सबके सपोर्टके बदलामे जे छै से अहाँ सब एकैटा चीज करू, वीडियोके लाइक कऽ देल करियौ आओर चैनलपर नया छी तऽ चैनलके सब्सक्राइब जरूर कऽ लेब। फेसबुक पेजसँ देखय छी तऽ पेजके फॉलो कऽ लेब। चलू इएह जानकारी अइ वीडियोमे देबऽके छलय हमरा जे अहाँ सब जे छै से सोशल मीडियापर आउ, अहूँ सब मिलि कऽ सब गोटा मिलि कऽ जे छै से काज करू, पाइ कमाउ आओर फैम हासिल करू। जय मिथिला, जय मैथिली।